हमरा सबके बीच में एकटा बेटी छथि जे गुड़गांव से चलि कऽ आयल छथि। ओ फिल्म में अभिनेत्री के रूप में कार्यरत छथि और बहुत सारा सीरियल्स में सेहो काज कऽ रहल छथि। तो हमरा सबके खुशी होइत अछि जखन अपन घरक परिवारक बच्चा आगू बढ़ैत अछि, हर क्षेत्र में आगू बढ़ैत अछि, तो ओ गौरवक क्षण होइत अछि। तो हम चाहब जे आदरणीय प्रज्ञा झा सेहो मंच पर आबथि और हमरा सबके सम्मानित करबा के लेल अवसर देत। प्रभा झा भाईजी आबि गेलखिन तो हमरा सबके खूब आशीर्वाद भेटल, बहुत प्रसन्न छी। विजय चंद्र झा भाईजी, हिनका सबसँ हम सब सीखै छी, अनुकरण करै छी। प्रज्ञा झा हिंदी में और रेडियो स्टेशन में एंकर के सेहो काज करै छथि, यानी कि हिनका में कूटि कूटि कऽ योग्यता भरल छनि। हम सब बहुत गौरवान्वित छी। प्रज्ञा जी, हेलो सर। मिथिला के फिल्म प्रेमी बहुत उत्सुकता से व्यग्र भऽ कऽ अपने से सवाल पूछऽ चाहि रहल है जे अपने के दोसर फिल्म कहिया आबि रहल है? बहुत जल्दी एतै, हम सब काज कऽ रहल छी एतै पर। लगभग जनवरी में हमर सबके शूटिंग शुरू हेतै। अखन तक टेंटेटिव डेट छै, फाइनल नहीं भेलैया। जी जी। शुरुआत के जरूर छै, तऽ आशा करै छियै जल्दी एतै। एग्जैक्ट डेट क्या या एग्जैक्ट टाइम तऽ हम नहीं कहि सकै छी, ओ तऽ बहुत चीज पर निर्भर करै छै, बहुत चीज सब बीच में रहै छै। मतलब 2020 में फेर पुनः अपने एकटा फिल्म देबै? बिल्कुल। जे पहिलका फिल्म में जे किछु अपने के अनुभव भेल, ओहि अनुभव के आधार पर आब जे फिल्म हेतै ओहिमे की अपेक्षा रखै छियै जे दर्शक के की विशेष की देबऽ जा रहल छी? सब बेर के कैरेक्टर अलग होइ छै। अच्छा। जे पिछला हम पिक्चर केने रहियै ताहिमे हम छलियै एगो दोस्त के कैरेक्टर में, अब एहिमे जे हम एबै ताहिमे एबै हम एगो पत्नी के कैरेक्टर में। बिल्कुल। तो दुनू में एगो एगो नहीं, इनफैक्ट बहुत बड़का डिफरेंस छै। एगो सहायक के रूप में होइ छै आ पत्नी जे होइ छै से लगभग हम सब को एक्टर रहबै संग में। बिल्कुल। तो देखै छियै केना बहुत नीक चीज सब आबि रहल छै, तऽ कोशिश करबै जे कैरेक्टर भेटा, छोट बड़का जेहन भेटा, ओकरा अपन पूरा शक्ति से निभा सकी। आइ एहि मंच पर ममता गावे गीत के सेहो एकटा महान हस्ती अपने सँ रूबरू भेला, कतेक खुशी लागल? बहुत खुशी लागल। एतेक पुरान फिल्म आइ एकटा नव फिल्म अहाँ एलियै, एतेक बीच में गैप भेलै, एहि गैप के पटलियै अहाँ, लगैया जे दर्शक अहाँ से कतेक प्यार करैया, एकर अहाँके लग मैसेज पहुँचैया? दर्शक के बिल्कुल हमरा सब लग मैसेज पहुँचैया, फेसबुक के जरिया छै और मतलब और हमसब जेना ई प्रोग्राम सबमे आबै छियै तखन लोक सब आबै छथि, कहै छथि कि पिक्चर देखलहुँ, बड़ नीक लागल, अहाँके अभिनय देखलहुँ, या ओ हमरा स्टेज पर थिएटर के रूपमे देखने छथि, थिएटर करैत, तखन आबै छै तऽ कहै छथि बड़ नीक लागल, तऽ हमरा सबके बड़ा खुशी होइ छै। तऽ बिल्कुल दर्शकोके प्यार भेट रहल अइ, लोको सबके प्यार हमरा सब लग बिल्कुल पहुँच रहल अइ। प्रेमक बसातमे जाहि तरहसँ छलै तऽ बहुत लोक हमरा फेसबुक पर मैसेज केलथि, ताकि ताकि कऽ केलथि, तऽ कहलथि कि प्रज्ञा बड़ नीक लागल, देखलहुँ, तऽ हमरा सब लेल वएह बहुत बड़का बात होइ छै। वेरी वेरी thank you. के मुँह देखऽ चाहै छी दर्शक के, लेकिन कते लाइट अछि जे हमर मुँह तऽ अहाँ देखै छी, अहाँके मुँह हम देखबे नहि करी। तऽ आइ ई 11हम समारोह के अवसर पर जखन एतऽ एलहुँ तऽ पता लागल जे बहुत उत्सव भऽ रहलैए। एहि स्थिति पर एकटा कविता निवेदित अछि, सुनू। ई जे जतय उत्सव मनबैत छथि मनाबे दियन हुनका। हमरा बैस कऽ कविता पढ़ऽके अनुमति दी अपने। ठीक, जे जतय उत्सव मनबैत छथि मनाबे दियन हुनका। एतय आइ हम अहाँ मिलकऽ महोत्सव मनाबू। जे जतय उत्सव मनबैत छथि मनाबै दियौन हुनका, एतय अपना सब मिलकर महोत्सव मनाओ। सब एक मत होइत एक निर्णय पर अबियौ, सब एक मत होइत एक निर्णय पर अबियौ। अछि सामूहिक दायित्व अपन अस्मिता बचाओ, एतय अपना सब मिलकर महोत्सव मनाओ। फेर एकरा हम पढ़ऽ चाहब, देखू स्थिति का कि कोना कहै छी। जे जतय उत्सव मनबैत छथि मनाबै दियौन हुनका, एतय अपना सब मिलकर महोत्सव मनाओ। सब एक मत होइत एक निर्णय पर अबियौ। अछि सामूहिक दायित्व अपन अस्मिता बचाओ, एतय अपना सब मिलकर महोत्सव मनाओ। मैथिली के उन्नतिक प्रकाश पुरुष विद्यापति, मैथिली के उन्नति के प्रकाश पुरुष विद्यापति, मिथिला के विकास हेतु उगना के जगाओ। आई अपना सब मिलकर महोत्सव मनाओ। मिथिला के उन्नतिक मैथिलीक उन्नतिक प्रकाश पुरुष विद्यापति, मिथिला के विकास हेतु उगना के जगाओ। एतय अपना सब मिलकर महोत्सव मनाओ। ओ एक बेर रुसला, उगना का मन पर ओ एक बेर रुसला तो रूसल छथि आइ गए। ओ एक बेर रुसला तो रूसल छथि आइ गए। जेना तेना कहुना के उगना के मनाओ। आइ अपना सब एतय महोत्सव मनाओ। दू विधान पान सँ कै विद्यापतिक अर्चना, दू विधान पान सँ करी विद्यापतिक अर्चना। उगना कती दूटा नचारी सुनाओ। आइ अपना सब एतय मिल महोत्सव मनाओ। उगना कती दू नचारी सुनाओ। आइ एतय अपना सब मिल महोत्सव सुनाओ। उग्रनाथे के नाम पर मिथिला में बड खुशी होइत लोक से खीर बतासा बाँटे, धानक लाबा बतासा। तो उग्रनाथे के नाम पर चलू बतासा लुटाबी, उग्रनाथे के नाम पर चलू बतासा लुटाबी। दूटा अपनो सब खाओ और दूटा हमरो खुआओ। आइ अपना सब मिलकर महोत्सव मनाओ। धन्यवाद। एखन आज के भरी डेग आगू बढ़ाबी पाछू धरी, एहन दुविधा में अपने सब जखन जखन पड़ी तो तखन जे हो जरूरी तखन से करी, तखन जे हो जरूरी तखन से करी। शिखर छुईबा के हो तो पर्वत पर चढ़ी, हो सबल पाँच जोत आकाश में उड़ी। जखन आबि जाए संकट आ कठिन हो घड़ी, तो ने झंझट बेसाही न झगड़ा करी, तने झंझट बेसाही ने झगड़ा करी। मुदा जीवनक महायुद्ध मरण तक लड़ी, मुदा जीवनक महायुद्ध मरण तक लड़ी। हो जखन जे जरूरी तखन से करी। न्याय अन्याय बीच यदि द्वंद्व में फंसी, न्याय अन्याय बीच यदि द्वंद्व में फंसी, तो भय एकाग्र शांत चित्त गीता कर पढ़ी। पवित्र गंगा के जल से ने छुटहर भरी, पवित्र गंगा के जल से ने छुटहर भरी। जो मरबाक अछिए तो विहुसिका मरी हो सर्जनाक उद्वेग तो किछु अनुपम गढ़ी हो जखन से जरूरी तखन से। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तो तत्क्षण सब्सक्राइब कैल जाओ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला MS TV। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।